देखी लेमान फरमाइशी कऽ देलकै कि अबै छी भौजी, बना कऽ रखब घोंघा के तरकारी। आ बना लेबै तब अतै। कहाँ रहि गेलखिन कहाँ नहीं पता नहीं। आ कहली कि अइतै तऽ गरमे गरमे खा लीतै। आ से देखी कहाँ मेहमान रहि गेलखिन। बना कऽ रखै छी, होतै कहीं रास्तामे आबैके होतै तऽ अतै, नहि तऽ नहि अतै तऽ की करबै। ओहो जानो हमरा ट्राइए करै छल कि नहि भौजीके कहै छी बना कऽ रखथिन कि नहि। आ हम तऽ एहि समय आगे रहै छियै मांस मछली खायमे, घोंघा टोंगा खायमे तऽ हम तऽ सबसे आगे। देखियौ कनि तोरा फोन कऽ कऽ कहाँ रहि गेलै। हेलो। हेलो। ये मेहमान छी? हाँ हाँ भौजी। है कहाँ रह गेली अहाँ? आय? कहाँ रह गेली? आ रहली हन। देखी तक के दैया कि हम घोंघा के सब्जियो बना के रख देली। वो घोंघा के सब्जी? ओहे ने कहने छले कि भौजी ये घोंघा बना के रखब। हाँ हाँ, तो हजमा चौराहा पर आबि गेली हन। अच्छा ठीक है, तनी जल्दी आउ की। हाँ ठीक है, आ रहली। गरमे गरमे खाय में कनी नीक लागै छै, ठंडा जेतै तऽ फेर मजे उतरि जेतै ने। ठीक है, ठीक है। ठीक है मेहमान, रखै छी। देखी हजमा चौराहा में आ गेल आ हम कहै छलियै कहाँ रहि गेलै कहाँ नहि, बुझाइ छै हमरे में लेट है। नहीं नहीं, आब जल्दी जल्दी बना लै छी। देखी तऽ कते फोड़लियै यऽ डोका, इतना निकललै मांस। की भेलै, मेहमान के बढ़िया से बना के हम खुआ देबै। सिहनता के चीज होइ छै ई सब, कोनो सब दिन मिलै छै। जाले तक पानी है या खेती में काद बुने बाढ़ बुहाइ तभिए तक, नहीं तऽ ई सब तऽ सिहनता भऽ जेतै। देखिए हम प्याज भूलिए गेलियै देबे नहि केलियै। आइ बढ़िया से एक तसला के मांस बनबै, कनिए का झोर देबै, एकदम नीक जकाँ बैठा के करबै। बाप रे, बना जे देबै तऽ खायमे लगैत रहै छै केना जेना खस्सी खेलै केनते। देखिए रोटी बची गेलै, एकरा धोबऽ पड़तै आब। कनि हल्दी धऽ देबै, हल्दी धऽ देबै ने तऽ कनि कलर अच्छा लगैत रहै छै देखैमे। मेहमान अयबे करतै, कथी खतै? भात खतै कि रोटी खतै? आब अयथिन तब बनबै। काल्हि हम खाली धोखाके बना कऽ रखै छियै। देखियौ हमर आँच नहि कहीं मुझा जाए। आब अकेले आबै छै कि हमर ननदोइयोके लऽ कऽ आबै छै? ननदोसी ननदोइ दुनू अयतै ने तऽ ठीक रहितै। टाँग हाथ केना छिड़िया लै छै सखी, मोटगर मोटगर लगा दै छै कि जल्दी जल्दी ताव पर जल्दी जल्दी बनतै। मेहमान के बड्ड पसंद लेकिन धोखा के सब्जी कहियो। भौजी! देखी आइए गेलियै नेहा। हाँ हाँ। बैठू बैठू, बनबै छी अहाँ लए। हम कहै छलै कि जे कहाँ रहि गेलखिन कहाँ नहि। से तऽ सहिए कहै छियै। अरे एते भीड़ भड़क्का बाजार में चलै है ना। देखी तऽ कथी के अभी भीड़ चले लगलै? अरे मार्केट में तऽ जाम बुझते छियै, तते ने ट्रैफिक वाला जाम लग जाइ है। गाड़ी घोड़ा जे गाँठ के जे बाजार में चले है ना। आ बटना गाड़ी भऽ गेलै या कनियो दूर कुछो ला कोई गेबो कल तऽ सबके घर घर गाड़ी भऽ गेलै या। आ बिना गाड़ी के कोई गेबे नहीं के। वएह यहाँ जे कहलियै जे घोंघा के तरकारी बना रहली हन मेहमान, ए सुनते माथा जेना बुझाय जीभ चपचपा गेल हमर। देखू ना बड़ नीक बनाबै छी हम घोंघा के तरकारी। खबै तऽ अनुमान लागत जेनाकि हम मांसे खाइ छी, खस्सी हाँ, खेल छै एकरा दुनू। बढ़िया नहीं तो बनाओ। बढ़िया नहीं खाइते उंगली हम चाटे लगिए। ठीक है मेहमान। आ सब कोई घर पर ठीक छथिन ना? हाँ हाँ। ओ ठीक ठाक। आ उ केना या हमर दाई केना छै? अरे उ तऽ ठीके है। ठीक उ है। कहीं खराब भेलै यार? नहीं, कनी पहले बदमाशी करै छल ने, ताहि दुआरे कहै छी। कहियौ कि हमरा सनक ओकरा श्याम मिल गेलै तऽ ओकरा जे नीक से गुजारा होइ है, नहीं तऽ ओकरा दोसरा घर में होइतै तऽ कुछ टिकै नहीं श्याम। मेहमान एहने होइ छै, ननद कनी अगर मौगी बदमाश भेल तऽ मर्दावा नीक रहल तऽ घर बसि गेल। मर्दावा बदमाश भेल तऽ मौगी समझदार भेल तऽ घर बैस जाइ छै। तऽ एना होबे करै छै, इला कोनो बात नहि, धीरे धीरे समझमे आ जेतै, अपने सब कुछ समझि जेतै। बात नहि बुझलियै आइए। कहू ने। सएह के बात अहाँ कहल करबै कि नहि करबै, सएह कहियौ अहाँ। ओ कनि बचपने से, बच्चे से कनि बदमाश। हमहूँ सब कुछो कहै छलै, मातारियो कुछो कहै छलै तऽ कनि तमसा जाइ छलै। तमसा छै कनि बच्चे से। दुख तऽ कनिको समझबे नहि करै है जे घरवाला की कहै है की नहि कहै है। छमर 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 जखने देखै छै कोनो ओ मनियारी बाली सब, झट दाई टिकरी सन उखड़े ला बैठ गेल। साड़ी वाला अबै है, साड़ी खरीदे ला जिद करे लगै है। हैं। की करबै, फैशन के जमाना चलि गेलैया। आ एतने नहि, सनपपड़ी वाला मर्दवा के तऽ हमेशा रहे पिछाड़ी धेने, कखनी हियाँ बड्ड घंटी खाइ टुन टुन छलै नहि ने। हेतै कि हम घर से निकलब बाहर। Yes. आ मना कहैत रहै छै कि आइ काल्हि के युग सब खराब है, कोनो मर्दावा एतै कुछो बेचै ला तऽ ओकरा न लग में नहि जाउ। हियाँ ओनते करै छलैया। हाँ, आ जखने जे है टुनटुनबै है घंटी सन पपड़ी वाला कि तुरंत खिड़की माय देख लेलक आ केबाड़ी खोलि कऽ बाहर आबि जाइ है। देखी, हियाँ सन पापड़ी तऽ बरफ तऽ कुछो न कुछो भरि दिन खाइते रही। हियाँ तेल से लिबुरी चले उ खाइ पिए में तऽ कनि छै चटगर मटगर अइला। की करबै, धीरे धीरे समझ जेतै। से तऽ अहीं सब ने समझेबै। हम जखने कहली कि जे ओकरा जे मन में अथी भऽ जाइ भऽ जे जाइ छै। मर्दवा कनि हमरा तमसा छै। बकलेल कऽ समझने है। आ माय बाबू सब अहाँके ठीक यऽ ने? सब ठीक है। रे ओकरा नीक से खानो नहि बना होइ है, ओकरे नाम लै छी अहाँ? ऐसन बात नहीं ने मन, खानी खाना पीना बड़ नीक बनाबै। खाना पीना नीक बनाबै, अहाँ तऽ खूब बड़ाइ करबै, लेकिन हमरा लग जे बड़ाइ करबै से नहि चले वाला है। मेहमान कहाँ से हिरखी भिरखी नीक बेजा के यहाँ हमरा धऽ पकड़ के शादी शादी करवा देलहुँ। इहे मर्दावा सब में लक्षण होइ छै कि अपन घरवाली कतबो नीक रहल तऽ खराबे लगै छै। ये खाना नहि बनबे अबै छै, देखे सुने कोनो खराब है? देखै छियै कते सुंदर है। ए शुक्र करियौ जे हमर बाप पकड़ धकड़ के करवा देलकै ओकरा से, नहि तऽ ओहन जे चलितर के हम देखतियै तऽ किन्नो हम करितू, किन्नो नहि करि सकै छलियै शादी ओकरा से। अच्छा मेहमान, की करबै आब, जे भऽ गेलै से भऽ गेलै। शादियो विवाह कोनो दोष होइ छै? एक बेर जेकरा साथ भऽ गेल, आब जिंदगी गुजारा पड़ै छै, तऽ की करथिन? आइए भौजी। हाँ, कहू ना। घोंघा कहाँ बिछा लिए? देखी तऽ हमरा घर के पीछा में डबरा है, तभी एते मोट घोंघा है। बाप, कते पियरगर लगै है खाय में जे मत पूछियो, ओंगरी छटैत रहि जाइ छी। हाँ, आ एकर खूबी तते निरोग चीज ई होइ है, तते लाभदायक होइ है, खाइते शरीर में जे बीमारी तेमारी हो सब खत्म कऽ देतै। ठीके कहै छियै। खाय के चाही घोंघा। रिफ्रेश पूरा शरीर के कऽ दै है। आ ओना तऽ ओना आ बच्चा सबके जे बमरखा धऽ लेत, ताहिमे एकर पानि कनि पिया दियौ। ये माय के भाई पानी ये? हाँ, ये फोज गेलै जे पानि नहि निकला घोंघा हमे से। देखी तऽ ये तऽ हमरा ससुर के भेलै, जानो ममर के पपनी बड़का बड़का भऽ जाइ छै से ना। हाँ हाँ हाँ। बुआ के हाँ। जानो भेल है ये। तऽ हुनका जे एकरा दू घोंघरी पानि पिया देबै, बस ममरखा तुरंत खत्म भऽ जायत। हमर बात तऽ मानथिन बाबूजी थोड़ी ना। किया नहि मानतै? अहाँ कहबै तब ने। अच्छा, अहाँ आयल छियै ने तऽ अहाँ कहबै अपने से कनि मेहमान कि बाबूजी पी लेथिन। अच्छा ठीक है, ठीक है, हम कहि देब। बड इलाज करबै छै। भेल हमरा ससुर के ममर खा, बुझलखिन? आब देखियौ कनि आब बनल जाइ छै ने। नहि, पूरा ओकरा गले दियौ। पूरा गले दिए? मांस नहि जे पूरा गम गम करतै। गरम मसाला देलियै हन कि नहि? देबै, आब ने देबै। मसाला सब कनि गलि जाइ छै, प्याज सब ज्यादा आधा गलि जेतै तब सब मसाला देबै। गरम मसाला जे है अहाँके अखरा वाला जे होइ है, खड़ा खड़ा मसाला, हम्म हम्म से ज्यादा स्वादिष्ट होइ है। हाँ, तऽ ओकरे पीस कर देला। हाँ, आ बुकनी वाला में जे एके चीज के पीस के बुकनी कऽ देने रहे ना, तऽ स्वाद नहीं पकड़ाए। आ ये मेहमान, हैं? आ खाना दाना कहाँ से बना के तो बने हमने मैं सिखलियै? देखियौ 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 रे, बॉर्डर पर जे फौजी रहै है, ओहि फौजी के जे है हमही ने खाना बना कऽ दै छियै। देखी तऽ के दैया तै हमर ननद आरो छिया रखे लायक कि हमरा खाना नहीं बनावे होइए। अहाँ सन जेकरा घर वाला मिलतै से किया खाना बना कऽ अपने से हाथ से खेतै? हाँ हाँ, आ ये भेल नहीं ये? हाँ ये मेहमान, हैया देखियौ कते नीक भऽ गेलै। तखनी से भुजैत भुजैत या देखियौ कते नीक लगै छै। मसाला देखे के मन हमर जेना चटपटा रहल हन, कखनी थारी में पड़ि आब कनि जाय। के तनाइ पानी देबै। बस उतारि देबै। ए कनि गरगरे कऽ के बनायब। फोन की करा गेलै? हैया देखियौ, अहाँके कनिया फोन कऽ देलक। ओ हमर घरवाली के है? हाँ, हेलो, हाँ दाइ, कहू ना। अच्छा लियो बात कर ली, हाय अहीं से बात कर। आय की बात है ये, की बात है? आय की कहलियै? महिला काका मरि गेलै। गे माय गे, ये नहीं मान। ओ मझला काका, रे बाप रे बाप। ये बैठो ना मान, की भेल? ओ मरे है के छेल त सोझा में मरता आ घर से। ये नहीं मान। ओ केना के मर गेल ओ मझला काका? ओ ये नहीं मान, सुनो ना, ये नहीं मान, सुनो ना, अलिया ओते दूर से तन काका घर पर न मरलिया, ओहे खातिर देखै छी हम धोखा बनबै छी। सुनो ना, कनिका खा ली तो जाय। केहन अहाँ बात करै छी? आब केना खेबै? मझला काका मरि गेलै तऽ खटका भऽ गेलै। मेहमान देखै नहीं ना आबै छै कोइ, जल्दी जल्दी बना ले, 5 मिनट लागल। मेहमान सुनो ना, कनि देख। नहीं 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 नहीं, हो ना राम मझला काका। देखी तऽ दैया कते नीक से हम बनलियै आ कहलियै मेहमान खा कऽ जेतै। ये ने मानिए, ये बड़ बढ़िया मसाले वाला भूज कऽ भूजल, कनि खा लियौ ने, 2 रोटी दऽ दै छी। देख नहीं बुझै छियै, मरनी हारनी में ई सब खटका चीज होइ है। जे मन से आयल रहै छै तऽ मन पूरा भेल नहीं। आ देखियौ चट नहीं हमर गंजला काका मरि गेलै। आब हमरा जाय पड़त, दोसर दिन आयब, बुझली? ठीक छै। तकर बाद मेहमान जे तऽ व्यवस्था कऽ के रखने रहब। आ मझला काका, मेहमान ये ये सुनो ना मेहमान, खा लियौ ना, केना भूखले चल जाइ छी, ओहे के चलते मैं तऽ अथी मेहनत से बनैली है। बता भऽ गेल छी। आय काका मरि गेलै तऽ घोंघा के तरकारी हम केना खेबै? खटका न भऽ गेलै। ये मेहमान देखी तऽ जे कते सोचि मेहनत कऽ से आयल रहियै बनैली से है। मन पूरा नहि भेलै। ओ मझला काका, आहा, सब्सक्राइबर बाबू देख लेलियै यहाँ ई जे लाल धोती पेरका झीट झाट में आयल छली कि ससुरारि कते दिन के बाद जा रहली हन। आ सरोजनी हमर जे है घोंघा के तरकारी बनेलकै, जे मेहमान हेथिन तऽ खेथिन से टिया चाउर के भात आ घोंघा के तरकारी खायब कचकचा कऽ। आ से जे देखियौ सरधुआ काका जे तुरते मरि गेलै दाँत चियारि कऽ। आइ ओ घोंघा के तरकारी परापैत नहि भेल। अरे मरे के छलै हुनका तऽ आबे से पहिले मरि जैतै, आ नहि तऽ घोंघा हमरा खा दित तब जाकऽ मरि। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?